नमस्ते। हम नूतन कर्ण आ पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ अखन हम वट सावित्रीके पूजामे की की होइए आ केना कयल जाइए ओकर विधान लऽ कऽ आयल छी, जेकि सब कोइके तऽ मालूमे अछि जे पूजा केना कयल जाइ छै। वट सावित्री पूजा जेठ महीनामे अमावस्या तिथिके होइ अछि, लेकिन एहिमे की अछि जे जेना नया पबनैतिन सब छथिन, एहि लॉकडाउनमे बियाह दान भेलै, सब सब जगह चलि गेल छथिन। एहन संजोग हेतै जे कोइ अकेलोमे हेथिन आ करऽ चाहथिन तऽ हुनका विधि विधान नहि बुझल होइ। बहुत लोक एहन छथिन देश विदेश जे नहि बुझै छथिन। ओना करीब करीब अपना सब सब आदमी बुझिते हैब, लेकिन तैयो बहुत लोकके आग्रह भेल हमरा, आओर सब आदमीके आग्रहसँ आओर सब आदमीके आदेशसँ हम विधि विधानके सेहो एकटा वीडियो बना कऽ दै छी अहाँ सबके, आओर कथाके वीडियो सेहो देलहुँ हँ, देब आ इहो वीडियो। तऽ एहिमे जेनाकि जे विधि विधानके हम कहऽ चाहब जे सबमे सब रङ्गके सब सब अपना अपना तरीकासँ करै छथिन, लेकिन हमरा जे जानकारी अछि से हम अपन जानकारी अहाँ सबके साथ शेयर करै छी। तऽ सुनू, केहन लागल अहाँ सब जरूर कहब। आशीर्वादक आशामे हम ई कथा कहि रहल छी, आओर अहाँ सब जरूर सुनू, आओर केहन लागल से इन्तजार रहत हमरा। तऽ सुनू, तऽ वट सावित्रीके पूजा जेनाकि जे दू तरीकासँ कयल जाइ छै। एकटा जे नया पबनैतिन छै ओकर विधि विधान बहुत मतलब विस्तारमे भऽ रहल होइ छै, आओर जेनाकि जे हमसब छी, जेना हमरा सबके आब बेसी दिन बियाह भेला भऽ गेल तऽ हमसब रेगुलर सब साले साले करै छी, तऽ हमर सबके विधान कनि कम अछि। आ जे नया पबनैतिन, तऽ हम नया पबनैतिनसँ पहिले शुरू करै छी जे नया पबनैतिनके पाबनि केना होइ अछि। तऽ नया पबनैतिन जेठ महीनाके अमावस्या तिथिके ई व्रत होइए, ओहिसँ एक दिन पहिले नहा कऽ खाइ छै। नहा खायके मतलब ई नहि सब दिन नहा कऽ खाइ छी, लेकिन ओहि दिनके की होइ छै, अरबे अरबाइन खाइ छै, लहसुन प्याज नहि खाइ छै, माछ माउस नहि खाइ छै, ताहिके अरबा नहा खेनाइ कहक चाही। तऽ ओहि दिन पबनैतिन नहा कऽ खाइ छथिन, आओर ओहि दिन ओ हाथमे मेहदी लगेलथि, आ नया पबनैतिन पटोर पहिरै छथिन ओहि दिन, आओर मेहदी लगेलथि, पटमाइश केलथि, आओर अरबे अरबाइन खाना खाइ छथिन, दिनमे खाइ छथिन, आओर रातिमे से मतलब गौर गढ़ाइ अछि ओहि दिन रातिमे। तऽ ओहि दिन रातिमे भगवतीके पहिले गीत गाबिकऽ जिनका जे होइ छनि जएटा होइ छनि से भगवतीके गीतके पहिने गाबै छथिन, आ ओकरा बाद से पूजाके विधान शुरू करै छथिन। तऽ ओहि पूजाके विधानमे की की होइए से पहिने सामग्री हम बता दै छी अहाँ सबके। जे अखन तऽ ओना लॉकडाउन अछि, इहो हम बता रहल छी जे लॉकडाउनमे केकरा की उपलब्ध भेटत से तऽ नहि, लेकिन होइए की से खाली कहै छी। जिनका भऽ सकतनि से ठीक छै, जिनका नहि भऽ सकतनि तऽ अपन स्थिति अनुसार कहुना पूजा लेकिन करथिन जरूर। तऽ की की होइए से स्टार्टिंग करै छी हम, जेना शुरू करै छी जे बाँसके बेन होइ अछि तऽ 7टा पहिल बेर 7टा बाँसके बेन होइ छै। आ कहबै 7टा बेन किएक होइ छै, तऽ जेना सातो भाइ जे जखन एके साथे सातो दियादनी पाबनि पूजने छथिन तऽ 7टा बेन रहै छै ओहिठाम। तऽ मतलब एक एके छोटकी लऽ कऽ जाइ छथिन तऽ 7टा बेन सातो दियादनी होकने छथिन, ताहि लऽ कऽ 7टा बेन होबाक चाही। ओना नहि अछि तऽ 5टा 3 2टा 1टा, अब लेकिन बाँस होबाक चाही। बाँस वंश बढ़बै छै, ताहिके लऽ कऽ बाँस होबाक चाही। तऽ 7टा बाँसके बेन, डाली, जाहि डालीमे कपड़ाके कनिया बर खर खबासनी से बनायल जाइ छै, आ ओहि डालीमे धयल जाइ छै। आ पनपथिया रहै छै, जाहि पनपथियामे से चना फूलऽ ला दियाइ छै, रातिमे चना फूलऽ ला दियाइ छै। ओहिमे मूँग सेहो फूलऽ ला पड़ै अछि अपना सबके, जे डाली पर धयल रहैए, मूँग धयल रहैए डाली पर। तऽ एकटा डाली पर मूँग धयल तऽ मूँग फूलऽ ला पड़ैए, चना फूलऽ ला पड़ैए। ओहि पनपथियामे चना धराइ छै आओर डाली पर मूँग धराइ छै। कनिया बर डालीमे रहै छै, आ माटिके बोहनी रहै अछि, ओकरा लाल पियर रङ्गसँ जेहन पेंट करऽ चाहबै रङ्गि दियौ, नहि किछु अछि तऽ किछो रङ्गि कऽ मतलब ओहिमे किछु किछु पारि दियौ, सुन्दर देखऽमे लागत। आ ओकरा बाद ओहिमे जे रातिमे गौरी नैवेद्य, पूजासँ एक दिन पहिले गौरी नैवेद्य बनै अछि, तऽ गौरी नैवेद्यमे से हरदीके गौर बनै अछि, जे पानके पत्तापर से ओकरा गौर बनायल जाइ छै, जेकि सब कोइ जनैत हैब। ओ गौर गढ़ाइ छै, आओर गौर गढ़ा कऽ कनिआँके लेल सेहो गौर गढ़ाइ छै। कनियो गौर पूजै छनि, जे कपड़ाके कनिआ पुतरा बनायल रहैए ओ हुनको लेल गौर गढ़ाइ छै, पानके पत्तापर धराइ छै आओर गौर गढ़ेलै। ओकरा बाद ठकुआ बनै अछि आओर लाबा भुजाइ अछि, विषहराके लाबा चढ़ै छै, लाबा दूध। तऽ लाबो एक दिन पहिले भुजा जाइ अछि, लाबा भुजाइए। आ पुरहरि पातिल रहै अछि, पुरहरि पातिलमे पातिल सबमे दीप जरै अछि, आ से भेल। आ ओकरा बाद ओहि रातिमे गीतनाद, मने भगवती गीतके बाद गौरी नवेद, गौर गढ़ाइए, गौरके गीत होइए, विषहारा गीत होइए, भोला बाबाके गीत तऽ अनिवार्य अछि जे हेबे करी, हर चीजमे भोला बाबाके गीत होइ अछि। तऽ भोला बाबाके गीत होइ अछि, तऽ पाबनि पूजऽके रहै छै तऽ पाबनिके गीत होइए। इहे भऽ गेल। ओकरा बाद ओ भऽ गेल। तऽ कतेक ठाम सुनै छियै जे मतलब जेनाकि जे भिनसरमे उठै छै लोक, पहिले पहिले जमानाके हमर सबके दाइ छलखिन हँ, तऽ ओसब एकटा काकी छलखिन, तऽ ओ भोरे भोरे उठिकऽ पराती गाबऽ लगै छलखिन। तऽ कानमे की भेलै? परातीके कानमे शब्द भेलै गेलै तऽ बहुत नीक भेलै। तऽ तहिना भोरमे उठै छै कते लोक, पराती गाबि लेलक, कते लोक नहियो गेलक, ओ अपन अपन अथीके बात भेल। ओकरा बाद प्रात भेने कनिआ भोरमे पाबनिके दिन से मतलब नहाय सोनाय छथिन, माथसँ नहि नहाय छथिन, नहाय सोनाय छथिन आ नया साड़ी कपड़ा लत्ता, जे साड़ी सब हुनका नैहरासँ या ससुरासँ आयल रहै छनि, ओ साड़ी पहिरै छथिन। कनिआ बर जे सजेने रहै छथिन, डालीमे धराइ छै, पनपथियामे चना रहै छनि आओर पातिल पुरहरि आओर बोहनी। बोहनीमे की होइ छै जे बरके अथी घाटि जे उड़ीदक घाटि जे होइ से 7टा से एते टाटा गोल गोल बनैए आ ओकरा डोरामे गाँथि कऽ आ ओहि बोहनीके गर्दनमे एना कऽ पहिरा देल जाइ छै, जे ओतऽ खोँटाइ छै, ओतऽ खोँटाइ छै। ठीक छै, तऽ भऽ गेलै। ओकरा बादमे जाकऽ से अहाँके अथी जे छै, कथी कहै छै, ओ भऽ गेल। एतेक चीजके ओरियान होइ अछि, तखन पबनैतिन पाबनि पूजा लए ओहिठनी जाइ छथिन। तऽ रास्ता माथ पर जखन घरसँ निकलै छथिन, ओहू दिन भगवतीके गीत होइए, गीतनाद गाबि कऽ घरसँ निकलै छथिन आओर माथ पर बोहिनी धेने रहै छथिन, हाथमे डाली लेने रहै छथिन। माथ पर बोहिनी आओर हाथमे डाली, जाहिमे कनिया बर रहै छथिन आ भाय आयल रहै छनि, जकर सासुरमे छनि, तऽ नैहरासँ भाय अबै छै। अगर नहि भाय अबै छै तऽ दियोर रहै छै, से ओ छत्ता तनने रहै छथिन पाछासँ, जेकि छत्ता अनिवार्य रहै छै एहिमे कि छत्ता भाय तनै छै या दियोर तनै छै माथपर। आ गीतनाद बटगमनी गाबि कऽ रास्तामे जतऽ गाछ छै ताहिठनी जाकऽ पाबनि पूजै छथिन। तखन ई कहऽ चाहब हम जे गाछ जे छै, एहिके बीचमे अहाँके हम कहऽ चाहब, एहिबेर लॉकडाउनमे भऽ सकै जे घरसँ कोइ नहि निकलैत हैब, तऽ एकटा डारिओ रोपि कऽ अङ्गनामे पूजा कऽ सकै छी। हमरो सबके वएह स्थिति अछि, हमहूँ सब निकलब नहि निकलब कोनो ठेकान नहि अछि, लेकिन बड़के गाछके नहि भऽ सकै तऽ डारि एकटा गमलामे रोपि लिअ आ ओहिमे अहाँ पूजा करू। तऽ ओ भाय छत्ता तानि कऽ जाइ छथिन ओहिठनी। पाबनि जब पूजाइ छै तऽ ओहिठनी कनिया बर धराइ छै, कनियो बरके साथी नवेद धराइ छै आ जे पबनैतिन रहै छथिन हुनको नवेद धराइ छै, जे पबनैती बैसै छथिन हुनको नवेद धराइ छै। आ विषहराके अलगेसँ एकटा लावा दूध चढ़ायल जाइ छै, ओकर पात अलगे धयल जाइ छै। बड़के गाछमे सिन्दूर पिठार लागै अछि आ सिन्दूर पिठार लगा कऽ फूल जल फूल चढ़ा कऽ हुनको एकटा बड़के गाछमे जड़िमे नवेद धराइ अछि। ओकरा बाद से कनिया गौर पहिने पूजै छथिन, तऽ गौरी गीत होइ छै। गौरी गीत गेलाके बादमे जाकऽ से विषहराके लावा दूध चढ़ैए, तऽ विषहरा गीत होइ अछि। ओकरा बाद पाबनि गीत होइए। तकरा बाद कनियो विषहारा मतलब गौर पूजै छथिन आ तखन फेर ओहिठाम जे कनिया बर रहै छथिन, ओ कनिया बरके विवाह होइ छै ओहिठनी, तऽ सिन्दूरदानके गीत सेहो होइ अछि। ओतऽ कनिया बरके बियाह होइए, सिन्दूरदान होइए। ओकरा बाद से कथा होइ अछि, जाहिमे कि एकटा ब्राह्मण ब्राह्मणीके कथा, एकटा सावित्री सत्यवानके कथा, एतेक कथा होइ अछि अपना सबके पाबनि नवकी कनिआँके लेल, जे नवकी कनिआँके। तखन कनिआँके कथा केलाके बादमे जाकऽ भोला बाबाके गीत गाबिकऽ आ कनिआँके बोहिनी एना कऽ कोरामे कनिआँके लऽ लै छथिन, ओ हुनको बोहिनी रहै छै छोट आ अथी की कहै छै, पबनैतिन अपन आम ओहिपर बोहिनीपर आम रहै छै। एहिमे आम आ लीची अनिवार्य अछि। ओकरा बाद मौसम अनुसार जे फल फूल भेटै, फल फूल मिठाइ ओ रहै छै, लेकिन आम लीची अनिवार्य रहै छै। ओ अहाँ धऽ दियौ आ तखन डोरा हाथमे लऽ लिअ, हाथमे डोरा बड़के गाछमे बान्हल जाइ छै, तऽ ओ 3 बेर अहाँ बड़के गाछमे से बान्हू। कतेक लोक 3 बेर कहै छथिन, कतेक लोक 5 बेर कहै छथिन। आ ओहिसँ पहिले एकटा आरो बात जे कनिआ जे बैसै छथिन जखन, तऽ बड़के पत्ता एकटा माथमे खोंसै छथिन आ एकटा पत्ता से ओहि बोहिनी जे रहै छनि जाँघ तरमे, ओहिमे धरै छथिन, जाँघ तरमे बोहिनी धऽ लै छथिन आ तकरा बादमे जाकऽ से जल पहिले दऽ दै छथिन आ धागा बान्हि कऽ 5 बेर या 3 बेर, जिनका जेना होइ छै से घूमि लै छथिन, कनिआँके सङ्गमे लैए कऽ घूमै छथिन। ओ बान्हि कऽ डोरा लपेटि लै छथिन, ओकरा बाद बैसै छथिन। तखन फेर बेन जे रहै छै ओ बेन डोलबै छथिन। ओहि दिन किएक बेन डोलायल जाइ छै? जे बड़के गाछ जे छथिन, ओहि दिन हुनका बड़ लोक मानने छै। हुनका लोक बर मानै छै। तऽ ओ बरके गाछके बेन डोलाबै छथिन, हुनका हाथसँ एना एना कऽ कऽ दबाबै छथिन, जेनाकि देह लोकके जाँतै छै ताहि रूपे। ओकरा बाद भरि पाँज पकड़ि कऽ हुनका गला मिलै छथिन। गला मिल कऽ गला मिलै छथिन आओर दुनू साइडसँ गला मिल कऽ आ कहै छथिन कि जे हे बरके गाछ, आशीर्वाद दिअ जे हर साल जा धरि हम एहि धरतीपर जीबी, अहाँके ई व्रत अहिना सजि धजि कऽ आबी, अहाँके हम व्रत करी, सौभाग्य भाग सब चीज हमर बनेने रहब कहि कऽ गला मिलै छथिन बर गाछसँ। ओकरा बाद बोहिनीके जे अथी रहै छै, बर रहै छै, ओहि बरके ओ की करै छथिन तऽ बरके दू टुकड़ा, एकटा बर लै छथिन, सात टा एहिमे रहै छै, तऽ एकटा पहिले नोचै छथिन आ एना कऽ नोचि कऽ आ कहै छथिन से एना कऽ पहिले लऽ कऽ आ पाछाँ फेकै छथिन जे अहाँ अपन बर लिअ। आ ओकरा बाद फेर दोसर टुकड़ा जे रहै छै तऽ कहै छै हमर मर दिअ। फेर दोसरका तोड़ै छथिन तऽ कहै छथिन अहाँ अपन बर लिअ। आ फेर जे ओ रहै छै एक टुकड़ा तऽ ओ कहै छथिन हमर मर दिअ। एहि रूपे सात टा रहै छै, सातोके करै छथिन। तकरा बाद आम ओ बरके जे पत्ता रहै छनि बोहिनीके तरमे, ओकरो ओहिना खोँटै छथिन सात बेर आ कहै छथिन जे अपन बर लिअ। आ फेर तोड़ै छथिन तऽ कहै छथिन हमर मर दिअ। हाथके देखबै अहिना कहै छथिन, एना कऽ तोड़ि कऽ अपन बर लिअ, पाछाँ फेक दै छथिन आ एना कऽ तोड़ै छथिन जे हमर मर दिअ तऽ आगाँ फेकै छथिन। ओ पत्तोके सात बेर से ओ कऽ लै छथिन। ओकरा बाद नवेद उसरगै कऽ गीतनाद ओतऽ सब चीज होइ अछि। गीतनाद गाबि कऽ नवेद उसरगि कऽ प्रसादी ओहिठनी चना बँटाइ अछि। तऽ कनियोके हाथसँ आ जे नव कनिआ रहै छथिन, अपने कनिआ कहऽके मतलब ओ कपड़ाके जे कनिआ बनायल, हुनको हाथसँ आ ई कनिआके हाथसँ पाँचो टा अइहबके सोहागिनके आँचरमे एना कऽ आँचर कऽ कऽ आ ओ पाँच मुट्ठी से ओहि चनामे सँ दै छथिन। ओ चना दऽ दै छथिन। ओकरा बाद जाकऽ ओ चना दऽ दै छथिन, तब दोसर कोइ जे रहै छथिन से सबके बाँटि दै छथिन। जते लोक रहै छै तकरा बँटा जाइ छै। आ ओ जे डालीपर जे अथी रहै छै, मूँग जे रहै छै, मूँग दालि रहै छै, तऽ ओ आओर दही सब किछु किछु रहै छै, फले फूल। तऽ आ ओ ब्राह्मण जे कथा, ब्राह्मण पहिले ब्राह्मणे अबै छलखिन कथा कहऽ लए, हमरा सबके टाइममे आयल छथिन, मतलब सब जगह अबै छथिन, तऽ ब्राह्मणीके ओ भऽ जाइ छै। आ ओकरा बाद डाली पनपथिया जे पनपथिया जे रहै अछि, सातटा बेन रहै अछि, तऽ लोक बाँटि दै छथिन कि जे बाँस सबके वंश बढ़ै, ई ओकर मेन मतलब इहे भेल। तऽ ओ बाँटि दै छथिन। ओकरा बाद फेर ओ बोहिनी माथपर एनाके एक हाथमे लेने आ डाली लेने भाय या दिअर जे रहै छनि से छत्ता तनने रहै छथिन पाछाँसँ, आ कनिआँ घर अबै छथिन। घर जे जखन अबै छथिन आ बोहिनीमे पानि रहिते छै, ओहि पानिके की होइ छै से बतबै छी। बोहिनीमे पानि रहै छै, भाय या दिअर जे एलखिन, गेटपर जखन एलखिन तऽ भायके या दिअर जे छथिन जिनका, ओकर ओहि बोहिनीमे जे पानि रहै, ओहि बोहिनीके पानिसँ पयर धोअल जाइ अछि। ओहि बोहिनीके पानिसँ पयर धोअल जाइ अछि। तऽ पयर धो दै छथिन। तकरा बाद बाबाके गीत होइ अछि गेटपर। बाबाके गीत गेलहुँ, एलहुँ नगरिया तोहार हे फन्ना बाबा, से गीत होइ अछि। तऽ ओ गीत गाबिकऽ कोइ एक आदमी आगाँ बढ़िकऽ उसरगि दै छथिन, कनिआँ सब जते लोक रहै छथिन, आ तकरा बाद घरके भीतर अबै छथिन। भऽ गेल एतेक। घरके भीतर अबै छथिन, भगवतीके गोर लागै छथिन, आओर भगवती गीत गोर लगलाके बादमे जाकऽ पाँचटा, सातटा, नओटा, 11टा, जतेक जिनका, अखन लॉकडाउनमे तऽ पाँचो आटा पुरि गेलखिन तऽ बहुत, किएक तऽ ककरो घर कोइ नहि जा रहल छै, तऽ ओतेक अइहबके पिठारसँ अरिपन पड़ै छै, गोल गोल एना कऽ कऽ, ओहिमे कनिक सिन्दूर लागै छै आ पाँच ठनी पत्तापर, केराके पत्तापर, आ पबनैतिनके रहै छनि फुलहा थारी, ओहि थारीमे पाँच ठनी खीर बनै छै ओहि दिन। तऽ खीर, फल फूल जे होइ छै से दै छथिन आ सङ्ग कहै छै ओकरा लोक सङ्ग बैसनाइ। तऽ पाँचोके बैसा दै छथिन, पाँचटा कनियो लगा कऽ अगर पाँचटा भऽ जाय तऽ ठीक अखनके समयमे, आ नहि तऽ जते भऽ सकै अइहब जतेक पुगि जाय ओतेक नीक। नहि पुगे अखनके समयमे तऽ जतबो छै ततबो। ओ पाँचटाके धेलाके बादमे जाकऽ से गौरके जे मन्त्र, गौरी पूजाके जे मन्त्र होइ छै, तऽ एकटा हाथमे सपरी रहै छै ने, ओहिमे सँ सिन्दूर उठबै छथिन, लेकिन ओहिपर गिरैके नहि चाही, अन्न रहै छै ने, तऽ ओहिपर नहि खाइ छै तऽ ऐँठ भऽ जेतै। तऽ ओहिपर ओ सभके पूजैत एना एना कऽ एक लाइनसँ पूजैत पूजैत सभके तीन बेर से पूजि दै छथिन। ओकरा बाद कनिआँ अपन साइडमे ओहि सङ्गे खाथुन या साइडमे बैसि कऽ, आ ई पाँचटा जे अइहब रहै छथिन, सातटा अइहब, से खाइ छथिन। भऽ गेल। तऽ तखन सङ्ग बैसनाइ भऽ गेल, कनिआँ खा लेलखिन, आब सभचीज तखन पाबनिके विध खतम भऽ गेल। साँझ भेल तऽ साँझमे साँझ कोबर होइ अछि। पहिल कनिआँके साँझ कोबर होइ अछि। भऽ गेल। साँझ कोबर गाबि लिअ आ कनिआँ ओहि दिन जे सूर्योदयसँ पहिले पानि तानि पियऽके रहै छै पी लै छथिन। ओ चीज हमरो सबके लेल छै जे हमहूँ सब रातिमे नहि किछु खाइ छी। ओ भऽ गेल। आब रातिमे कनिआँ किछु नहि खाइ पियै छथिन आ प्रात भेने जे भोरमे उठै छथिन कनिआँ, तब उएह कतेक बूढ़ सूढ़ छथिन जे पराती गाबि कऽ, पराती भोरमे गाबि कऽ आ ओ जे हरदीके जे गौर रहै छै ओ लऽ कऽ आयल रहै छथिन, ओ गौर भसा कऽ ओहिमे सँ कनि हाथ पएरमे लगा कऽ आ ओकरा बाद नहा धो कऽ कनिआँ खा पी लै छथिन। तऽ ई भऽ गेल पहिल पबनैतिनके कथा। आब हम एहिमे ई बस एतबे हमरो अहाँके छै, लेकिन हम अहाँ हमसभ एतेक विधान नहि करै छी। जकर दोसर तेसर बेर छै तऽ ओ की करै छथिन, एकटा बेन लै छथिन, एकटा बेनमे से बस चना कनि फूलऽ ला दै छथिन आ मौसम अनुसार जतेक फल फूल जुटि सकै, अनिवार्य आम लीची छै, आम लीची आ उएह फल फूल लऽ कऽ एक दिन पहिले ओहो नहा कऽ खा लै छथिन। आब जतेक लोक, कतेक लोक अरबा अरबाइन खाइ छथिन, कतेक लोक नहि खाइ छथिन, ओ अपना अपना अथीपर बात छै, जिनका जेना होइ छै सेना खाइ छथिन। आ ओकरा बाद से की करै छथिन तऽ अथी जे धयल रहै अछि, की कहै छै, पाबनिके बेरमे नया साड़ी सभके होइ अछि, नया साड़ी लहठी चूड़ी सिन्दूर टिकली पहिर कऽ खूब नीकसँ सजि धजि कऽ तैयार भऽ कऽ आ बर गाछ तर जाइ छथिन, ओहो पूजा करै छथिन ओहिना जेनाकि। लेकिन हँ, इएह कनिआ पुतरा सब नहि बनै छै। चना बाँसके एकटा सिर्फ बेन रहै छै, ओ बर गाछ लग पाबनि पूजा जेना नैवेद्य धराइ तहिना नैवेद्य धराइ अछि आ नैवेद्य तैवेद्य धऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ पूजा केलाके बादमे जल ढारै छथिन, धागा बन्है छथिन आम लऽ कऽ। हुनको लोटामे बोहिनी नहि रहै अछि, लोटामे रहै अछि आ ओ लोटा आम धऽ कऽ आ 3 बेर या 5 बेर जे जेना घुमैत हेथिन ओना घुमि कऽ धागा बान्हि दै छथिन आ धागा बन्हलाके बादमे नैवेद्य उठा लै छथिन आओर बेन जे रहै अछि से बड़ गाछके से धीरेसँ एना एना कऽ होंकि दै छथिन। जब बेन होंकैत रहै छथिन आ होंकलाके बादमे हुनका तऽ बड़ मानने रहै छथिन बड़ गाछके, ओहि दिन हुनकर पूजा होइ अछि तऽ हुनका जेना लोक जाँतै छै ताहि रूपे हुनका जाँति कऽ आ हुनकासँ गला मिलै छै, जेना लोक घरवलासँ मिलै अछि ओहि रूपमे गला मिल कऽ आओर हुनकासँ आशीर्वाद मङ्गै छथिन जे जा धरि जीबी हमर सोहाग भाग बनेने रहब आओर हरेक साल हम अहिना अहाँके सजि धजि कऽ पूजा करऽ लए आबी। तऽ उएह आशीर्वाद माँगि कऽ घर अबै छथिन आ घर अयलाके बादमे ओ खीर बनेने रहै छथिन। कतेक लोक आब फले फूल कहै छै हम खाइ छी, खीर नहि खाइ छी, तऽ उएह खीर खाइ छथिन या फल फूल खाइ छथिन, जिनकामे जे खा कऽ आ तब ओही रूपे ई पाबनिके विध अछि। हमरा एतेक बुझल छलए, हम अहाँ सबके कहलहुँ हँ आ एहिमे किछु त्रुटि भेल हैत, किएक तऽ भइए सकै छै, सबके सब रङ्गके होइ छै। हमरा जे जानकारी छलए हम अहाँ सबसँ शेयर केलहुँ हँ। एहि लॉकडाउनमे जे जतऽ कतहु छी, अगर कोनो तरहक अहाँ सबके दिक्कत बुझायत तऽ जरूर ई कथाके हम मने विधि विधानके अहाँ सब सुनब आ सुनि कऽ जँ नीक लागत अहाँ सबके तऽ अपन आशीर्वाद अपन प्यार जरूर देब, कमेंट करब की केहन अछि। धन्यवाद सबके, गोर लागै छी।